कहने छलियै टेम्पू वाला के दोकान लग उतारि दैला, दोकान लग उतारबो नहि केलक। लगे ई दोकाने है, एहिमे लऽ लै छी कुछो कुछो, की लऽ लै छी एहिमे कुछो। बुआ रौ, कहलियौ कथी सनपापड़ी पैकेट हौ? हाँ है। ला तऽ एगो एगो सनपापड़ी लऽ लै छी, आ एगो भुजियो पैकेट लऽ लै छी, आ आओर कुछो सनपापड़ी कुछो एगो? लऽ। हाँ, एगो भुजिया पैकेट जे होइए। हाँ, एगो भुजिया पैकेट भऽ गेल। हाँ, आ 4-5 गो बिस्कुट डिब्बा दऽ दियौ। हाँ, बहुत बढ़िया। हाँ, बहुत बढ़िया है ई। हाँ। लौली। 5 गो बिस्कुट। हाँ, कते पाइ भेल? 320 रुपया। 320 रुपया। ए, 320 रुपया कोनो ज्यादा नहीं है। नया नया ससुराल है आ पहले बेर जा रहल छी, 320 रुपया तऽ कमे है। 500 के बैग में धरबै कि पन्नी में धऽ दू? पन्नी में धक्का दिए ना, हम बैग में धरे। दिअ, बैग में धरू। रुको रुको, हमरा एहिमे धर दिअ। पकड़ि लिअ नाना के यौ। तब 320 कहलियै। 320 रुपया दियौ। तते भारी भऽ गेलै से देखी ओंघरे। रुक ना, रह दी, रह दी, रह दी, रह दी। हाँ, 320 ले धरू, भऽ गेलै ना? हाँ, भऽ गेलै। लिअ, आब जाइ छी हम, की? ठीक है, जाओ। लऽ लेलियै सोनपापड़ियोके डिब्बा आ भुजियाके डिब्बा। मन तऽ हमर खुश भऽ गेल, मन है जल्दी पहुँच जाउ। पहिले पहिले जाइ छी ससुरारी, साली के खिएबै मिठैया, संगे संगे मेला हम देखबै, राम झूला पर झुलबै हम झूला, राम झूला पर झुलबै हम झूला, राम झूला पर झुलबै हम मेला, राम झूला पर झुल। साली पतरी की गे, तोरा ले लऽ कऽ आबै छियौ हम सन पापड़ी। साली पतरी की गे, तोरा ले लऽ कऽ आबै छियौ हम सन पापड़ी गे। सार गीत गबैत गबैत गल्लो बाझल जाइ है कऽ, थाकि गेल छी से अलगे। आब की करू हे, आब जल्दी जल्दी जाय पड़तै, लेकिन की करू, आब जाय पड़बे करतै। अब जाइ छी ससुरारी हम पहिले पहिले बेर, हम तऽ जाइ छी ससुरारी हो पहिले पहिले बेर। मजा खूब लगतै अपन ससुरारी में, अपन ससुरारी में जाइ छी पहिले बेर हम अपन ससुरारी में। बच्चा चोर, बच्चा चोर, चोर। एते दिन राति बैगन के रखवारी करै छियै, तैयो चोरबा तोड़ि कऽ लऽ कऽ चलि जाइ है। जहिया चोरबा पकड़ेलै तऽ हड्डी गुड्डी तोड़ि देबै सार के, एकोटा लाठी नहि गिरऽ देबै। चोर चोर, बच्चा चोर। यारो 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 यारो। यहाँ में घुस लियो सार, आइ मिलते तऽ पासा फाड़ि देबै नाक के सार के। सारी अही में मिल लियो। आइ सार चोरबा मिलतै ने तऽ सार के मुड़ी अन्ना के मोहरि जेबै। बच्चा चोर, बच्चा चोर सुनने तऽ छलियै बहुते, सार केहन हुए आइ तक देखने तऽ नहि छलियै। सार कतऽ है से थाहे नहि चलि रहल है। बच्चा चोर केहन होइ है आइ देख लेबै हम। नाम सुनने छलियै लेकिन आइ देखबै। अही में छलै। सार कतऽ है रौ? सार के हमरा मिलतै तऽ हम आँखि नहि कान निकालि लेतियै आइ सार के। कतऽ कतऽ है सार के? मिलते तऽ सार के हम चोरे के सार के हम बाँस ठेल देबै सार के। अभी तक नहि मिललै। मिलते तऽ एहिमे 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 छलौ। सार के टंगरी काटऽ के है। हम तऽ कान निकाललहुँ सार। बाँस ठेल देबै सार के मिलते तऽ। कहाँ रौ? नहि चिल्ला। कहाँ रौ? रौ, कहाँ रौ? कोना ने सार देखेलै। कहाँ रौ? पेट्रोल सार, ये बुरा ला, बुरा ला, बुरा ला सार। जल्दी सार के बाल। 5 साल के बाद जे है बाहर से एलियै यऽ, जाइ छियै ससुराइरे में जे है। चोर चोर बच्चा चोर चोर बच्चा तो पापा साइड कहै छलै, बोलू ससुराइरे होइत आयब, अहाँ ले हम तरुआ भुजुआ कऽ कऽ रखने छी, आइ भरि पेट अहाँके खियाब, मिठाइ रसगुल्ला पता नहि कथी कथी के नाम लै छलै। आ सब हमरा लगैए रसगुल्ला मिठाइ तरुआ, सार कहूँ पकड़ा गेली तऽ हमरा अहिए निकालि दे। बाप रे बा, ई तऽ हमरा जे आइ फेरीमे पड़ि गेली। सारी तऽ गाँवमे तऽ चोर चोर के हल्ला है, आ सारी कहूँ हमरा चोर समझि कऽ कहूँ जे कुटि देलक तऽ सारे तऽ मुँह कान केना हम देखायब, ससुरारि वाला बात है। बाप रे बा, की करू समझ नहि आता, नुका पत और सार सब अनरे तकै जाइ है, धो देत हमरा बुझाइए। कोन फेरीमे पड़ली नहि पड़ली जे हम सोचली कि ससुरारि जायब, समझमे नहि आबै। और बाप रे बा, हमरो तो मन खुश भऽ जायत जायब साली सब मिलत तऽ रहू। बाहर निकल, बाहर निकल। देखबो तऽ कही के उघाय के देखी। निकल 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 निकल। देखबो करी के है। और सारे करने हमान छले रह। केला मारि देली आँय, केला मारि देली। चुप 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 चुप। मुँह कान सब फूटि गेल। रे सार सब मुँह कान फुला देला, कहै छै मेहमान है। सार नहीं तो सार तो मेहमानों के नहीं। हम क्या निकल सार बारह के सार नहीं भेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, कोनो बात नहि। मार लिया। अरे सार तो मुखे मुखे किया पकड़े के ककरो पकड़ लेली ककरो। सार सब मारि के मुँह कान पोछै। बाप रे, ओहिमे कनि गमछा लगा। सार हम बाहर से आयल छली। हाँ मेहमान चलू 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 चलू। सार चोर के अभी हल्ला से नहीं पता है, सवेरे बच्चे की ना। सार सार सब चोर मारि के हल्ला तो सवेरे बच्चे की ना। मेहमान हम कहले चोर है ताहि दुआरे अहाँ के मारि लागल कहते। सार ने तो ना बेटा सकल सार देखाय ने देलको तोरा। नहीं देख लिया, पाछा से अहाँ के मार लिया। चलू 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 मेहमान चलू।